जय मिथिला जय जानकी। स्वागत अछि अहाँ सबके हमरा चैनलमे और ओझका एहि वीडियोमे हम मधुश्रावणीके चारिम दिनका कथा देबऽ जा रहल छी। चारिम दिनका कथाके दू भाग छै, सतीक कथा और पतिव्रताके कथा। तऽ चलू शुरू करै छी चारिम दिनका कथाके पहिल भाग सतीक कथा। ईश्वर सृष्टि करबाक इच्छासँ पहिने विष्णु, तहन महादेव आ अन्तमे ब्रह्माक रूपमे अवतार लेलनि। ब्रह्माकेँ सृष्टि करबाक भार भेटल। तपस्याके बलसँ ओ अपन शरीरसँ देवता आ ऋषि-मुनि, मुँहसँ शतरूपा नामक स्त्री सहित स्वयंभू मनु, दहिना आँखिसँ अत्रि, कानसँ मरीचि आ दहिना पाँजरसँ दक्ष प्रजापतिक जन्म देलनि। आब ब्राह्मण सन्तानो सभ सृष्टि करय लागल। मरीचिक बेटा कश्यप भेला आ अत्रिक पुत्र चन्द्रमा। मनुके दू बेटा प्रियव्रत और उत्तानपाद और तीन बेटी आकृति, देवहूति आ प्रसूति भेलनि। प्रसूतिक विवाह दक्ष प्रजापतिसँ भेल, ताहिसँ 60 कन्याक जन्म भेल। एहिमे से 8 कन्याक विवाह धर्मसँ, 11 के रुद्रसँ, 13 के कश्यपसँ, 27 टा के चन्द्रमासँ आ एगो सती नामक कन्याक विवाह महादेवसँ भेलनि। चन्द्रमा अपन स्त्री सभमे रोहिणीके सभसँ बेसी मानैत छलखिन, तेँ बाँकी छब्बीसो बहिनके हुनकरसँ बहुत डाह होइत छलनि। ओ सभ अपन पिता दक्षके एकर उलहन देलखिन। दक्ष अपन जमाय चन्द्रमाकेँ बुझेबाक चेष्टा केलनि, किन्तु ओ निष्फल भेल। दक्ष क्रोधसँ हुनका श्राप दऽ देलनि, अहाँकेँ क्षय रोग भऽ जायत आ सम्पूर्ण शरीर गलि जायत। चन्द्रमाक शरीर दिन-ब-दिन गलय लागल। ओ देवता सभसँ गुहार लगेलनि, किन्तु कियो हुनकर रक्षा नहि केलनि। अन्तमे ओ अपन साढ़ू महादेवक शरणमे गेलाह। तावत चन्द्रमाक देह बहुत गलि गेल छलनि, किछुए बचल छलनि। महादेव हुनका अपन कपार पर चढ़ा लेलनि। हुनकर देह गलनाइ बन्द भऽ गेल। तखन दक्षकेँ एकर पता लगलनि तँ ओ दौड़ल महादेव लग गेलाह आ हुनका चन्द्रमाकेँ अपन माथ परसँ उतारबाक लेल कहलखिन। महादेव ई बात अस्वीकार कऽ देलनि। ओ अपन शरणागतकेँ तिरस्कार नहि कऽ सकैत छलथि। दक्ष प्रजापतिक तहिएसँ अपन जमाय महादेवसँ असौजन भऽ गेलनि। दक्ष अपन तामसकेँ देखाबयके लेल एक पैघ यज्ञक आयोजन केलनि। ओहिमे सभ देवता आ मुनिकेँ नोत देलनि, किन्तु महादेवकेँ छोड़ि देलनि। यज्ञ आरम्भ भेल। लोक सभ देखबाक लेल ओम्हर जाय लगलाह। देवतागण अपन विमानसँ चललाह। सभकेँ अपन नैहर दिस जाइत देखि सती महादेवकेँ ओकर कारण पुछलखिन। सती जखन बुझलखिन जे हुनके नैहरमे एतेक पैघ यज्ञ भऽ रहल अछि तँ ओ महादेवसँ बिना नोतो ओतय जायके लेल जिद ठानि लेलनि। अन्तमे महादेव हुनका अपन सेवक वीरभद्रक संग नैहर पठा देलखिन। सती जखन अपन पिताक यज्ञस्थलीमे पहुँचली तँ केओ हुनका बैसहुके लेल नहि कहलनि। सभ हिनका दिस ताकि-ताकि कऽ कनफुसकी करय लागल। अन्तमे जखन सतीकेँ सभ देखैत-देखैत आ महादेवकेँ निन्दा सुनैत-सुनैत असह्य भऽ गेल तखन सती धधकैत यज्ञकुण्डमे कूदि आत्मदाह कऽ लेलनि। स्वाभाविक छल जे हुनकर संग वीरभद्र ओतऽ भारी उत्पात मचबऽ लागल। दक्षक गर्दन काटि लेलक आ यज्ञ मण्डपकेँ तहस-नहस कऽ देलक। देवता आ मुनिगणकेँ मारि भगेलक। महादेवकेँ जखन पता लागल तँ ओहो ओतय पहुँचि गेलाह। हुनका क्रोधमे देखि देवता सभ कल जोड़ि क्षमाप्रार्थी भेलाह। ओ सभ कहलखिन जे अहाँकेँ अपमानित करबाक दण्ड दक्ष पाबि गेलाह। आब यदि यज्ञ सम्पन्न नहि हेतै तँ संसारकेँ अनिष्ट भऽ जेतै आ बिना यजमानकेँ जीने यज्ञ कोना हेतै। तेँ हेतु आब कहुना हुनका जियाउ। अन्तमे औढरदानी महादेव पसीज गेलाह आओर ओ यज्ञमे बान्हल बकरीक मूड़ी काटि दक्षक धर पर बैसा देलनि। ओ पुनः जीवित भए भों-भों करऽ लगलाह। महादेवकेँ हुनकर नव बोली बड़ प्रिय लागल। तहिएसँ लोक महादेवकेँ पूजाक अन्तमे बों-बों-बू अर्थात् बम-बम-बू करैत छथि। दक्षक यज्ञ समाप्त भेल, किन्तु महादेव बताह भऽ गेलाह। ओ सतीक शवकेँ अपन कान्हा पर लऽ एतऽ-ओतऽ बौआए लगलाह। विष्णु भगवानकेँ ई स्थिति जखन नहि सहन भेलनि तँ ओ अपन चक्रसँ सतीक शवकेँ काटि-काटि कऽ खसबऽ लगलाह। सतीक अंग सब जतऽ-जतऽ भूमिपर खसल से सब सिद्धपीठ भऽ गेल। विष्णुदेव महादेवकेँ परामर्श देलनि जे ओ कठिन तपस्या करथु। सती जखन पुनः जन्म लेती तखन ओ हुनका प्राप्त भऽ जेथिन। महादेव तखन कैलाश छोड़ि हिमालयके घनघोर जंगलमे जाय तपस्यामे लीन भऽ गेलाह। आब सुनू मधुश्रावणी के चारिम दिनका कथा के दोसर भाग पतिव्रताक कथा। एकटा राजाके दू कन्या छलनि, पहिल कुमरव्रता आ दोसर प्रतिव्रता। कुमरव्रताके अर्थ जे भरि जीवन कुमारि रहती आ पतिव्रताक अर्थ जे अपन पतिएके सर्वस्व बुझथि तथा जीवन भरि हुनका सेवामे लीन रहथिन। पतिएक आज्ञानुसार सब कार्य करती। राजा प्रतिव्रताक विवाह एक राजकुमारसँ कराय हुनका सासुर पठा देलनि। कुमरव्रताके नन्दनवनमे एक कुटी बनाय हुनका रहबाक व्यवस्था कऽ देलनि। एक दिन एक सिद्ध योगी ओहि वनमे जाइत छलाह। एक कौआ हुनका माथ पर चटक कऽ देलनि। योगी क्रोधसँ कौआके श्राप दऽ देलखिन। कौआ जरि कऽ भस्म भऽ गेल। साधु भीख माँगैत माँगैत पतिव्रताके ओतय पहुँचलाह। पतिव्रता कहलखिन, नन्दनवनमे आगि लागि गेल छैक। ओहि वनमे हमर बहिनक कुटी अछि। ओकरा बचा कऽ आउ, ताबत हम तुलसीक बढ़ि दैत छी। तखन भीख देब। साधु हुनका डरेलखिन जे हमरा जँ शीघ्र भिक्षा नहि देब तऽ हम श्राप दऽ देब। ताहिपर पतिव्रता कहलखिन, हम कौआ नहि छी जे अहाँके श्रापसँ भस्म भऽ जायब। ई सुनि मुनि साधु अवाक भऽ गेला जे ई स्त्री तऽ हमरोसँ बेसी सिद्ध अछि। बाबाजी तुरन्त नन्दनवन गेला। ओतय ओ देखलनि जे समस्त नन्दनवनमे आगि लागल छै। खाली कुमरव्रताके कुटी पतिव्रताक प्रभुत्वसँ बाँचल छैक। बाबाजी तखन कुमरव्रतासँ कहलखिन जे अहाँ भरि जन्म कुमारी रहि कऽ तपस्या केलहुँ किन्तु अपन कुटीके नहि बचा सकलहुँ। अहाँके कुटी पतिव्रताक प्रभावसँ बाँचल अछि। तेँ ई सिद्ध भेल जे कुमरव्रतासँ पतिव्रता पैघ होइत छै। ई सुनि कुमरव्रता निश्चय कयलनि जे ओहो विवाह कऽ पतिव्रता बनि जेती। भोर भेला पर जाहि पुरुषक दर्शन हुनका सभसँ पहिने हेतनि तहिनकेसँ ओ विवाह कर लेती। भोर भेला पर हुनकर प्रथम नजरि एक कुष्ठ रोगी पर पड़ल। ओकर शरीर कुष्ठसँ गलल जाइत छलै। तैयो ओ निश्चयक अनुसार ओकरे स्वामी बना लेलनि आओर ओकरा अपन कुटीमे आनि ओकर सेवा करऽ लगली। दिन राति स्वामीक सेवा करथि, किन्तु स्वामीक रोग बढ़ले जानि। अन्तमे एक दिन हुनकर पति कहि देलनि जे आब हम बेसी दिन नहि जीब, तेँ हमरा तीर्थ करा दिअ। ओ अपन पतिके ढाकीमे लऽ माथ पर उठा विदा भेली। रास्तामे एकटा ऋषि सूली पर लटकल तपस्या करैत छलाह। पतिव्रता जखन अपन माथ परसँ ढाकी उतारऽ लगली तऽ ऋषिके डाँड़मे चोट लागि गेलनि। हुनकर समस्त शरीर कनकनाय लगलनि। ऋषि हुनका श्राप दऽ देलखिन जे जाहि स्वामी लए तू ऋषिके एतेक कष्ट पहुँचेलह से स्वामी सूर्योदयसँ पहिने मरि जेथुन। ई सुनि हुनका बहुत दुःख भेलनि आ ओ ओही ठाम बैसि कऽ भगवान सूर्यक व्रत करऽ लगली। आओर पहिनहियो ततबे तपस्या केने छली जे हुनका विधवा होमय असम्भव छल। महात्माक श्रापसँ पति तऽ मरि गेल किन्तु सतीक तपस्याके प्रभावसँ ओ फेर जीवित भऽ गेलखिन आओर हुनकर शरीर पूर्ण स्वस्थ भऽ गेल। एहि तरहें सतीक कतेको महिमा देखल गेल अछि। तेँ हेतु सती सीता, सावित्री, अनसूया, बिहुला आदिक गुणगान एखनहुँ धरि होइत अछि। यदि कोनो स्त्री मनसँ अपन पतिक सेवा करैत छथि तऽ हुनका कोनो प्रकारक कलेश नहि होइत अछि। ओ सती, सीता आओर सावित्री जकाँ अमर बनि जाइत छथि। तऽ ई छल मधुश्रावणीके चारिम दिनका कथा। हम आशा करै छी ई वीडियो अहाँ सबके लेल यूजफुल रहल हैत। तऽ एहने आओर वीडियोके लेल जुड़ल रहू हमरा साथ। मिलै छी अगिला वीडियोमे, तामे तक जय मिथिला, जय मैथिली।